नाक छड़ा साफ करवावे जाओ। ए ए बोना कुमार, अरे कहाँ है आपके मौजूद, उसको लाओ ना पकड़ के। यौ सरकार की कहू, घर एक जुग ढुकलै से घरे में घुसियाल है मौगी। हाँ? गे आओ। गे कहाँ छै गे, कतऽ मारबै? ई देखहक सस्पेन मुंह पर धऽ कऽ आ सुतल है कना। आँय गे गे, हट हट, कहलियै हमरा लए पानि आनै लए जाइ छै गे। आँय, ई कतऽ आबि कऽ सुति रहली? उठ ना गे। आय। गे चल ना, गुज्जी साफ करबा दै छियौ, तू बहिर छै। आ। नहि कुछो, तू ई कर, ई कर। अब त गई। उड़बै केना ई? एक नंबर के ढल्ली भऽ गेल, एक नंबर के ढल्ली भऽ गेल। बाप हमरा एकरा से बियाह कऽ कऽ फंसा देलक, बड़का फांस में फंसा देलक। हमरा तनी नींद लगल है। मरबाई तऽ नींद लागल हो तऽ बाधो में सुतिया, अखन डॉक्टर आयल है। चल कान साफ करबा दै छु। आय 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 आय। अरे जल्दी लाइए। आखिरी इतना आखिरी टाइम नहीं है मेरे पास। अरे आखिरी यही साफ है? हाँ हाँ, यह हमर बहू है। ओ बहू हुआ आपको? बैठो, उसको बैठाइए, बैठाइए। गए गए, तू ओकर बहू किया रब? मारबै मारबै। हाँ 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 हाँ। हाय उ रोवा। अरे इसको हटाइए ना। ई देखो, बिना मतलब के से के छोड़ के आ दोसर मर्दाबा के। ए भूतवा मर्दावा, आय। अरे इसको हाय हाय हाय, ये भाई। गए मगी, गए गए मगी। हाय। गे तोहर से हैया हो कान, तोहर से हैया हो हैया। हम त कहै छियै लबका। बाप रे, ई त कखनो दोसर मर्दाबा साथे हाय हाय। उड़ै सकैया, एहन बहू पर कखनो भरोसा नहि करब। ए कैसा बहू रखे हैं आप? आय, ये तो हमको ही छेद देगा, ये हमको ही छेद देगा। अरे क्या सब गलत चल गया मेरा देह पर? अरे उ त अहाँ ने नाक कान छेदै छै, ई थोड़बे छेदै से छेदत अहाँके। आँय, बुझिए। की भेल? बुझिए। अहीं ने कहलिएगा हमर लबका क्या है। मारबै हम कखन बाजलियै? दे- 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 देख। अरे उसको बैठाइए, बैठाइए, उसको बैठाइए। बैठ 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 ना। ए गे ओना किया पसरि जाइ छै? ओ ओ भगवान, आ, क्या एकरा केना आब क्या झेलब हम करवाना जिंदगी है? भरि से नहि जाय। कान साफ करवाना है? हाँ हाँ हाँ, कान साफ कऽ दियौ। कौन है, बायां है कि दायां वाला? दुनू दुनू। दोनों। देख लियौ। ठीक है, ठीक है। मुड़ी अना राख, अना राख, कनि साफ करू, साफ करू। पकड़ने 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 रहो, पकड़ने रहो। भाई, तू किया हंसे जागे? बुझ गे से हैया हो कान, जखन से ओहि मर्दाबा के देखलकै कान नाक साफ करे वाला के, तखन से ई कहै से है से है। ओरिया के रखो, ओरिया के रखो। देखिए हंस रहा है, हंस रहा है। उसको रखिए, रखिए, कान कान में घोपा जाएगा। देखते हैं कितना मोटा सुइया है। ओरिया कितना के मोटा रख। सुइया है, घोपा जाएगा। कान में कान में। घोपा जेतौ, बुझले? पकड़ रहे, पकड़ रही है। हाँ। बजिए बजिए। मारबै। अरे ऐसे में कैसे कान साफ होगा? आए मौगी के कान में घुसाते हैं तो मौगी हंसने लगता है, हैं? यो। पकड़िए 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 पकड़िए। साफ कर। हाय हाय हाय। गए। अरे ज्यादा नहीं सुइया ना घोपा उछालिए देतौ। कूदिए, ज्यादा नहीं ना उछालिए खून कूदिए। बहे लगतौ कान से तो अलियास। हाँ। दूसरा क्रीम लगाना पड़ेगा, दूसरा अरे। क्रीम लगाना पड़ेगा। पकड़ने चाहिए हे सरकार, जल्दी कर। बस बस जल्दी बस कर। बस बस। गए मगी गए। आए, ये ना किया आए, लथार एगो बहू नहीं संभालता है आपसे, आए, बहू नहीं संभालता है। यौ सरकार, सम्हारि तऽ लैतियै, लेकिन नीक रहितै तब ना, नीक रहितै तब अरे ना। एक ऐसा ही पहिरी भैंसी है को दूता है किसान तो भैंसी लथार मार देता है। केतनो समझाबै छै तऽ ये ना समझै में नहि। बहू आपको लथार मारेगा, मेरा दांत टूट जाएगा बत्तीसा आ मुंह हो जाएगा छत्तीसा। अब की करबै सरकार, माल जाल जे बदमाश भऽ जाइ तऽ ओकरा नाथि दै है कि नहि? घुमिए, घुमिए। तऽ नहि तऽ यहाँ नाथि के अहाँ कान साफ कऽ दियौ, साफ करू। भाई। ए भाई साहब। मौगी तबाह कर काम करवाएगी कि नहीं आपके मौगी? आई बानिए, हाँ हाथ छोड़ के बानिए, छोड़ के बानिए, छोड़ के बानिए। हाँ। हम ही को आप स्टेप, स्टेप लेना पड़ेगा। आप पकड़ो। दवाइयों जो आती हो जाता है, क्या कहते हैं। पकड़ू जल्दी आप करू। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। बुझा बुझा ए, गए। है गे लतार कटला मारे छी। देखिए था, सुपारी पर एक लाख मार बैठा, ऐसा ही दबा जाता है तो सुपारी चनक जाता है। की कहै छी सरकार, उ तऽ अहाँके लथारे मारलक, हमरा देह पर चढ़ि जाइया आ कस के मचमचा दैया, फेर हम रखै छियै कि नहि? बुझिए बुझिए। हाँ। इधर। अहाँ थूतू, अहाँ तंग पधारू, हम थूतै छी। अरे मैं आपके कान को साफ करूंगा, उसमें गुज्जी घुस गया है। तऽ हमरा थुता तऽ तलू ने तऽ। ओ, ये तो बहुत बुधियार लगती है, बुधियार लगती है। हाँ। चल हाँ। पकड़ आ, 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 नीनी आगे नीने पे तो यो साफ करियो ना। ये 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 किया करे छी? की भेल यौ? यौ, की भेल यौ? यौ, की भेल? हम दांत नहीं कटलिए, हम नहीं कटलिए। मारबै, दांत काटि लेलकै आ कहै हम नहि दांत काटलियै। भागि गेलै केना देखा, बेसी काटि लेलक यौ। घोड़ा जकाँ हिया नहि छोड़ू, बेसी दांत काटि लेलक। यौ सरकार, यौ, केहन अहाँके बहु हरामी है, केहन हरामी है का? की भेल? हमरा अरुआर में दांत काटि लेलक। बाप रे बाप। अरुआर में दांत काटि लेलक। ई मौगी कहिया ले नीक आदमी बनत से न जाय आय। बाप रे बाप। ई कतऽ जाके दांत काटि लेलकै से न आज से मैं ऐसा धंधा नहीं करूंगी। जाते हैं बकरी बहा के खाऊंगी। हे सरकार, हे। लेकिन मैं हे ऐसा सरकार। धंधा नहीं करूंगी। सुनू ना, सुनू ना। आय? हे, कनि गुज्जी साफ कऽ दियौ। देखिए। गुज्जी साफ कऽ दियौ। इंसान के जिंदगी जो है उसको यही सब लेकर के है, और जब यह नहीं रहेगा तो मैं कहाँ के रहूंगा? बुझा। इसीलिए मैं जा रही हूँ। यौ। जा रही हूँ यौ। मैं। नहीं यौ, नहीं, गुज्जी नहीं। साफ कऽ दियौ। ऐसा यौ, ऐसा यौ। परसेंट को मैं गुज्जी साफ नहीं करूंगी। यौ, पाई मुझे जा, यौ। नहीं। अरे अपने साफ कर लीजिएगा बहू के। यौ यौ, सुनू ना। हाँ हाँ हाँ, हम जाते हैं। बुझा, ओहो भागि गेलै गुज्जी साफ करे वाला। आय, अब हम ओहि मौगी के केना झेलब से नहि जाय। अब अहें सब कहियो सब्सक्राइबर बाबू, एहनो एहनो आलबटी मौगी होइ है यौ? आय, एहनो एहनो आलबटी मौगी होइ है? हम तऽ कहै छलियै काने से बही रहे, लेकिन माथो से ही पागल बुझाइ है, माथो से पागल बुझाइ है। कहै छै कुछो आ सुनै है कुछो। अब अहें सब कहियो, केना एकरा झेलबै जिंदगी भरि यौ? केना झेलबै? हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया, किछु समझमे नहि आबैया। अब की करू नहि करू से नहि जानि। जा, भऽ गेलै, भऽ गेलै। हँ हँ, तऽ हे, हाथ जोड़ै छियै।